आइ मधुश्रावणी दिनक कथा हम कहै छी। एकटा सिरकर नामके राजा रहथि। राजे रहथि तऽ हुनकर तऽ धन बीतके कोनो अन्ते नहि छलनि हेँ। आ जतऽ बड्ड धन बीत रहै छै ततऽ सन्तानक अभाव रहै छै। तऽ हुनका बहुत दिन बाद एकटा बेटा भेलखिन, एकटा बेटी भेलखिन। बेटाके नाम रखलनि चन्द्रकर, अपन नाम रहनि शिवकर आ ताहिसँ छोट एकटा बेटी भेलखिन बहुत देव सेवसँ बड़ बढ़िआँ। तऽ बेटियो जे भेलखिन तऽ पहिले जमानामे तऽ उएह 9 बरख 11 बरखमे बियाह होइ छलैए। तऽ जहन कनि पैघ भेलखिन तऽ हुनका ओतऽ से एकटा ऋषि एलखिन, भिखेके रूपमे एलखिन लेबऽ लए। तऽ देख कऽ हुनका कहि देलखिन जे राजा कहलखिन कि जे हिनकर कनि हाथ रेखा देखियौन तऽ की छनि लिखल। ऋषि कहलखिन हिनकर हाथमे तऽ लिखल छनि झोटा हाथ पीठी लात सौतीन पोखरिके 2.5 भार ईंटा उगनाइ। बाप रे बाप, राजा एकदम कानऽ लगलै, तऽ एहन हिनका लिखल छनि, हमरा बेटीके एहन हम एहन लिखल नहि हुअ देबै, लिखलके तऽ मेटा दै छियै हम। कहि कऽ ऋषि चलि गेलखिन। हिनका जे अहाँ पुछलहुँ तऽ जे लिखल रहनि से कहि देलहुँ। तहन दुनू बाप बेटा विचार केलनि जे आब एकर की कयल जाय। कहलखिन एकर इएह कयल जाय जे ई जे रहती दुनिआँमे तखने हिनका मोन हेतनि लोक सबमे मर्त्य भुवनमे रहती तऽ मोन हेतनि जे बियाह होइ छै लोकके, हमरो बियाह होइतै, अलग अलग बहुत मोन हेतनि, से नहि हिनका मायामे रहै नहि दियौन तऽ लिखल केना पूरा हेतनि। तऽ हुनका जङ्गलमे जाकऽ एकटा तरहराके तरमे खूब सुन्दर घर दुआरि बना देल गेल आ ओहि तरमे हुनका कहलखिन अहाँ रहू आ एकटा दासीके देलखिन 24 घण्टा लए। ई दासी हिनकर सङ्गमे रहतनि, हिनकर टहल टिकोरा सभटा कऽ देतनि आ खर्चा पानी जतेक जे रहै से सभटा राजा हुनका पठबै छलखिन। बड़ बढ़िआँ अपन रहै छलथि ओहि तरमे दुनू गोटा दासी आ अपने। एहिना होइत होइत जहन बहुत दिन भऽ गेलै तऽ राजा सोबर नहि रहथिन, ओ गेलखिन शिकार खेलय लए, जङ्गलमे गेलखिन। तऽ जङ्गलमे जे गेलखिन तऽ हुनका बड्ड जोर प्यास लागि गेलनि आ इहो कुमारव्रताके बहुत दिनसँ रहैत ओहि तरहरामे, तऽ जे रहैत अपन तरमे रहैत, नहि ऊपर देखथिन ककरो, नहि मोन होइ छलनि कतहु के छै, खर्चा पानी बाप पठाइए दै छलखिन हँ। तऽ ओ सुवर्ण राजा जे गेलखिन शिकार खेलय लए तऽ हुनका बड्ड जोर प्यास लागि गेलै। नौकरके कहलखिन कि रौ कतहु एतेक पानि देखी तऽ भेटतौ तऽ हमरा आनि दे, कनि बड्ड प्यास लागल है। आ सौँसे बौआइ छलै ओहि जङ्गल अकाबोनमे कतऽ रहतै पानि। जाइत जाइत देखलकै एकटा चिट्टीके मुँहमे कनिटा खाजाके टुकड़ी रहै। ओ देखलकै जे चिट्टी कतऽ जाइ छै, तऽ जाइत जाइत ओहि तरहरामे देखलकै चिट्टीके जाइत। ओ चिट्टीके सङ्ग सङ्ग गेल तरहरा लगमे, तऽ ओतऽ जे फाटक जकाँ रहै ओतऽसँ ओ आवाज देलखिन ओकर बाद जे केओ छऽ एहिमे। तऽ ओ कुमरवर्ता कहलखिन दासीके कि देखी तऽ केओ आवाज दै छै। तऽ ओ एलै ओहिठाम, कहलकै जे केओ छऽ एहिमे तऽ कनि पानि से हमरा राजाके बड्ड प्यास लागल छनि से दऽ। तऽ पानि लऽ कऽ देलकै राजाके, आनि कऽ देलकनि। राजा पुछलखिन कतऽ भेटलौ? आ तऽ एही जङ्गलमे भेट गेल हमरा। बड़ बढ़िआँ। राजा सब तऽ सब दिन जाइ छलै शिकार खेलय लए। फेर प्रातो भने ओ राजा एलखिन शिकार खेलय लए, हुनका बड्ड जोर प्यास लागि गेलनि। संजोगवश रहै जे फेर ओ देखल रहै तऽ ओ आबि गेलै नौकरवा, कहलकै पानि दिअ। दासी कतहु गेल रहै, ओ कुमरवर्ता एना कऽ लोटा लऽ कऽ पानि देलखिन। ओ आबि कऽ दऽ देलकै राजाके। कहलकै यौ राजा साहेब पानि तऽ देलहुँ, तेहन चीज आइ हम देखलहुँ जे हम देखने नहि छलहुँ कतहु। कथी रौ, खायवला छौ तऽ खुआ, देखऽवला छौ तऽ देखा, की चीज कोन चीज? तऽ हम जे जङ्गलमे गेल छलहुँ पानि लाबऽ से तेहन सुन्दर ओहिमे देवता सनके देव कन्या छै जे हम की कहू अहाँके। ओ जे हमरा पानि देलक हए से हम तकिते रहि गेलहुँ ओम्हर, तऽ हम एहन देखलियै से की कहू। वएह हमरा पानि देलक हए तऽ अहाँके देलहुँ हम। तेसर दिन जहन ई राजा एलखिन तऽ कहलखिन हेरो हमरा लऽ चल तऽ कनि हम देखबै। तावत राजाके सुवर्णके बियाह भऽ गेल छलनि हेँ, रानी छलनि, राजपाट बसल छलनि, बड़ बढ़िआँ। एलखिन ओतऽ देखऽ लए, कहलखिन हमरा प्यास लागल है। एलखिन संजोग बस ओहि दिन दासी नहि छलै तऽ रानी अपनेसँ एलखिन। रानी की कुमर बर्ता बियाह नहि भेल छलनि ताबत। हुनका पानि लऽ कऽ एना कऽ देलखिन हाथ बढ़ा कऽ, तऽ हुनकर हाथ पकड़ि लेलखिन राजा। कहलखिन जे तू एतेक सुन्दर रूप लऽ कऽ एहि जङ्गलमे तू किया छह एहि तरहराक तरमे, कह हमरा तहन तू के छह? तऽ सभटा कहलखिन जे सिरका राजाके हम बेटी छी आ एहि जङ्गलमे हमरा लिखल छलए झोटा हाथ पिट्ठी लात सौतीन पोखरिके अढ़ाइ भार ईंटा उघब, तैँ हमरा बाप आ भाय एहि तरहराक तरमे आनि कऽ धऽ देने छथि। सभटा खिस्सा कहलखिन जे हमरा दासी रहैए लगमे, ई तरमे हम ओही लिखल दुआरे छी। कहलखिन एतबे टा बात दुआरे तऽ एकटा करू, अहाँ हमरासँ बियाह कऽ लिअ, हम ओ लिखलके मेटा देब। लेकिन लिखल कतहु मेटेलैए? बड़ बढ़िआँ बियाह कऽ लेलखिन हुनकासँ। ताबतमे बाप जे खर्चा पानि दै छलखिन हुनको पता लागि गेलनि जे ई बियाह कऽ लेलक, तऽ ओहो खर्चा पानि बन्द कऽ देलखिन। आ ई जहन बियाह कऽ कऽ जाय लगलखिन सुवर्ण, तऽ ई रानी कहलखिन कि तहन तऽ ई रानी भऽ गेलखिन राजाके कनिआँ, हे अहाँ तऽ जाइ छी हमरासँ तऽ अहाँ बियाह कऽ लेलहुँ। मधुश्रावणी पाबनि अबै छै, एहिमे लोक सासुरके अन्न खाइ छै 15 दिन आ सासुरके साड़ी पहिर कऽ मधुश्रावणी पूजै छै बरके संगे, से अहाँ बिसरबै नहि। कहलखिन नहि हम केना बिसरबै, एकदम मोन रहत हमरा। लेकिन ई जहन गेलथि एतऽसँ तऽ ई रस्तेमे बिसरि गेलखिन जे हम रानीसँ बियाह कऽ कऽ एलहुँ हेँ राजकुमारीसँ, मोने नहि रहलनि। थोड़े दिनके बाद इएह मधुश्रावणी पाबनि एलै, तऽ आ मायो बाप सब सब हिनका बिसरि गेल रहनि जे बियाह कऽ लेलक तऽ आब किया हम दियौ खर्चा पानि, छोड़ि देलकनि। आ ई रजो बिसरि गेलखिन, भऽ गेलै। तऽ मधुश्रावणी पाबनि एलै तऽ लोकसभके ई राजा जे बैसल रहै तारावती रानी सब दिनके जे पूजा करै छलै तऽ मोन कनै छलनि, एक नोर सहस्त्र टुकड़ी होइ छलनि। कतऽसँ सासुरके अन्न खेती, हिनका तऽ बिसरि गेलनि, किछु पठेबे नहि कयलकनि। पञ्चमी पाबनि बीत गेल, 15 दिन बीत गेल। जहन मधुश्रावणी पाबनि एलै तऽ भरिया सब जाइ छलै भार लऽ कऽ। तऽ राजा कहलखिन कि यार ओ कथीके एतेक आइ भारके छै लाइन लागल? ओहिमे से केओ कहलकै यौ राजा साहेब मधुश्रावणी पाबनि हेतै ने काल्हि, तकरे से ई भार सब जाइ छै नव बियाहुत लए। तहन हिनका ठक दऽ कऽ याद पड़लनि, बाप रे बाप हम जे बियाह कऽ लेलियै ओकरासँ कुमर बरतासँ, हमरा ओ कहने रहए आ हम बिसरि गेलियै। तुरत चलि गेलथि पटवाके कहलखिन जे हे हमरा खूब सुन्दर 9 लाखक पटोर दऽ दे कीन कऽ। ओ आनि कऽ गेलखिन आ पटवाके कहलखिन कि दे लए तऽ एकरा नीकसँ चौपैत कऽ तू हमरा दऽ दे जे हम रानीके पठायब। तऽ ओ जहाँ दऽ देलकनि कि एहि पहिलकी रानीके पता लागि गेलै जे राजा पटोर ओतऽ लेलनि हेँ 9 लाखके। ओ एक डाला सोना रूपा लऽ कऽ गेल, ओकरा कहलकै तू ई लऽ ले, एहिपर लिख दही झोटा हाथ पिट्ठी लात सौतीन पोखरिके अढ़ाइ भार ईटा उठने, से कहि कऽ तू लिख दही चौपैत कऽ दऽ दही राजाके। सएह केलकै, ओ चौपैत कऽ दऽ देलकै चौंगामे कऽ। राजा की केलनि तऽ एकटा कौआके कहलखिन, पहिले जमानामे तऽ पशुओ पक्षी रहै से मुँह बाजै छलै करै छलै काज, तू ई नेने जा फलाँठमा जे जङ्गल छै ओहि तरहरामे तू जाकऽ खसा दिह। बड़ बढ़िआँ, अपने राजा नहि गेलखिन, कौआके देलखिन। इम्हर ई सौँसे बाट ताकि लेलनि मधुश्रावणी पाबनि दिन। तहन कहलखिन कि दासीके जे हमरा उज्जर फूल आनि दे, हम उजरे फूल लऽ कऽ आइ गौरीके पूजा करबनि। आनि देलकै। जहन गौरी पूजा केलखिन तऽ कहलखिन हे गौरी हमरा जहिया ओहि राजासँ भेँट हैत तहिया अहाँ हमरा वचन याद नहि देब, जहन हम लाल फूलसँ अहाँके पूजा करब तखने हमरा ओहि राजासँ वचन याद देब। आ बड्ड मन दुखी भऽ गेलै, देखू लिखल दुआरे हमरा माय बाप एहि तरहरामे कऽ देलक आ ओ लिखलबा हमरा कतऽसँ आबि गेल। आ खूब कानि कऽ पूजा केलनि। इम्हर राजा जे देलखिन कौआके, कौआ चौंगा लऽ कऽ जाइ छलै, एकटा कुम्हार मरि गेल छलैए, ओतऽ बड्ड भारी भोज होइ छलैए। कौआ जाइत ओतऽ राखि देलकै एकटा डारि पर कऽ आ अपन भोज सब खाए लागल लोल लऽ कऽ। भोज सब खा लेलक। जहन आबऽ लागल ताबतमे की भेलै तऽ कुम्हैनियाके पुतोहु जे रहै से ओ चोंगा देखलकै, ओ आनिकऽ एकटा कोठीमे कऽ खसा देलकै। ई कौआ जहन भऽ गेलै एकरा भोज तोज खायल, ताबत तऽ मधुश्रावणियो पूजि लेलनि कानि खींच कऽ। तकर बाद की भेलै तऽ कौआ काँव काँव करै चारू कात जे हमर चोंगा की भेल, के एकरा देतै आनि कऽ। सौँसे काँव काँव करै। तहन एकटा बुढ़िया रहै कुम्हरटोलीमे, कहलकै हे ई कौआ तहनसँ देखै छी औना रहल छै, एकर किछु खसल छै, दै जाही केओ पेलही तऽ। तहन ओ कुम्हरबाके पुतोहु कहलकै इएह चौंगा छलै काल्हि खसल, से हम छलियै राखि देने, दऽ देलकै। ओ कौआ लऽ कऽ गेल आ ओहि जङ्गलमे ता पाबनि भऽ गेल रहै तऽ खसा देलकै। पाबनि पूजि कऽ उठल रहै तखने देखलखिन, जहाँ उघारलखिन कि ओहिमे लिखल छलै। बड़ा मोन दुखी भऽ गेलनि हिनका, भऽ गेलै। एहिना होइत होइत समय बीतैत रहै। दुनू गोटाके खाय पीबऽमे सेहो तकलीफ होइ छलै। तऽ दासी कहलकै कि जे हे रानी, से एकटा पोखरि खुनाइ छै, ताहिमे हम जाइ छी काज करऽ लए, आनब तऽ दुनू गोटा खायब ओहिमे। कहलखिन ठीक छै जो। तऽ ओ पहिलकी रानी जे रहै सएह पोखरि खुनाबै छलैए, राजाके पहिलकी रानी सुवर्ण राजाके। तऽ ई दासी गेल ओहिमे काज करै लए, आनै छलै ओहिमेसँ कमा कऽ, तऽ जे पाइ दै छलियै ताहि दिन दुनू गोटा अपन गुजर करै छलै। तऽ एक तऽ दिक्कतेसँ करै छलै। तऽ एक दिन ई राजकुमारी जे रहथिन रानी कुमर से बियाह भऽ गेल रहनि हिनका राजासँ। कहलखिन हे गे, तू जे अनै छेँ ताहि लऽ कऽ दिक्कतेसँ होइए, चल हमहूँ चलै छी, दुनू गोटा जे करब तहन तऽ कनि बेसी हैत कि नहि, तऽ नीकसँ गुजर बसर जायत। कहलखिन अहाँ जायब तऽ अहाँ चल, हमहूँ जायब तोरासँ। गेलखिन गेलखिन तऽ ई दुनू गोटा, हिनकर तऽ रूप देखऽ जोकरक रहनि देवता सनके, माथपर के ईंटा उठाबथि आ कहथिन सिरकर सिरही चढ़ाओल चंद्रकर देल बनवास, राजा राज सुवर्ण बियाहल लिखना नहि परकार। सिरकर हमर माथ पर चढ़ा कऽ भाय हमर वनवास दऽ देलनि हमरा एहि दुआरे, लेकिन सुवर्ण राजासँ हमरा बियाह भेल, लिखना नहि परकार, हमर जे लिखल रहए से आइ हम पूरि रहल। आ कनैत आ ईंटा उठाबैत। तऽ ओहिमे का नौकर चाकर सब कहऽ गेलनि राजाके, यौ राजा साहेब, एकटा तेहन सुन्दर एलैए काज करऽ लए, से ओ एना ईंटा उठाबै छै माथपर आ ओ ई कहै छै आ खूब कनै छै। राजा आबि गेलखिन लगमे, तुरन्त हिनका याद जेना आबि गेलनि तेना हाथ पकड़ि लेलखिन, कहलखिन, खूब कानऽ लगलखिन ई कुंवर व्रता जे रहथिन राजकुमारी जे बियाह केने रहथिन से। कहू हमरा अहाँ के छी? कहलखिन किछु नहि बोली। तहन कहलखिन ओ दासीके जे तू हमरा लाल फूल आनि दे इशारासँ। ओ आनि देलकै लाल फूलसँ, ओ आँचर पर गौरीके पूजा केलखिन, तहन हुनकर आवाज फुटलनि। तहन ओ सभटा राजाके कहलखिन जे मधुश्रावणी पाबनि रहै, अहाँ हमरासँ शर्त केने रही, नहि अहाँ एलहुँ नहि किछु पठेलहुँ। हम पाबनि पूजि कऽ जहन उठलहुँ तखन ओ चौङ्गामे हमरा साड़ी भेटल खाली, ओहिमे सिन्दूर टिकली सेहो सब छलैए, लेकिन ओहिमे लिखल रहै झोँटा हाथ पीठी लाथ। से हम से कहि कऽ खूब कानऽ लगलखिन। तहन राजा ओकर दण्ड देबऽ लए तैयार भेलथि, बजलथि पटवाके, तू एहन काज किया केलह? ओ कहलखिन हमर दोष कोनो नहि अइ, हमरा अहाँके रानी आबि कऽ देलनि आ कहलनि एहिमे लिख दे। तहन सब तरहक दण्ड राजा सबके देलखिन, पटबोके देलखिन, पहिलकी रानियोके देलखिन, सबके देलखिन, आ हिनका लऽ कऽ हिनका सङ्गे राजपाट भोगऽ लगलखिन। तऽ लिखल जे छै से कतबो किछु भऽ जाइ छै, अहाँ पुड़ियामे बन्द कऽ कऽ राखि लियौ, लेकिन ओकर लिखलहबा जे छै से ओकरा पुराइए टा दै छै। तऽ सएह भऽ गेलनि। फेर ओहि राजकुमार भर्ताके सङ्गे राजपाट राजा भोगऽ लगलखिन, ओहि रानीके सङ्गे पटरानी बना कऽ राखि लेलखिन। पहिलकियो रानीके जे दण्ड रहनि से सभटा दऽ कऽ साइड कऽ देलखिन। इएह भेल आइके।